साले ई ड्राइवर कते लेट ही लगा देलकै। कहाँ एलै एखन तक ली? यै, अहाँके दिमाग नामके चीज नहि हबऽ कनिको? आँय, एहि रोड पर हमरा खड़ा करबा कऽ जे जाही कहि दने से हमर मुँहे निहारे ही कऽ। दोसर गाड़ी वाला के फोन करू ना। मुँह जे निहारी हा तऽ मुँहके झाँपि कऽ राखू ने। कनिया छी तऽ कनिया जी का रहू ने। आ ई अचानक कतऽसँ हम गाड़ी बोला लेबै? हमरा बापके फैक्ट्रीमे गाड़ी बनै है। टेंशनमे आरो टेंशन दिया वाला काज करिया, भट्ट भट्ट बजै हा कनिया भऽ कऽ। सुनू तऽ, नहि जे कोनो गाड़ी व्यवस्था करबै तऽ भरि रात अतै रहबै रोडे पर खड़ा, बेइज्जती कराबै छी हमरा। करै छी, करै छी। भैया हमर केहन गाड़ी बुक कऽ लेने छलै ने, हमरा तऽ मन जरिया एकरा पर आ गाड़ी चलि गेलै अपने आ छोड़ि देलक हमरा इहे बलू पछाड़ीसँ। हमरा नहि बुझाइ हा कि गाड़ी ठीक करा के अयतै जल्दी। एना करू, टेम्पू सब बहुत चलै है, टेम्पुएसँ चलै छी घरे। यै, अहाँके हम कथी मूर्ख नजर अबै छी? हम इंटर पास विद्यार्थी छियै, हम टेम्पुल से नहि जायब। अरे तोरी के, ओहिमे एहिमे पढ़ाई लिखाई वाला इंटर फिंटर वाला बात तऽ सब बीचमे चलि एलै। अहीं तऽ कहै छी कि हमरा रहल नहि जाइ है खार मुँह देखैया लोक, तऽ चलू ने टेम्पूमे चढ़ि कऽ। हम से बात नहि बुझै छी, हम नहि जायब टेम्पुल से। हम ई कनिया बहुरिया भऽ कऽ ऑटो से कहने जाइ छी, दुल्हिन जाही ऑटो में, हम नहि जाइ छी। देखी तऽ, हे भगवान। चल न। ओ काका, तऽ चलबे कर छी, काम कर छियो, नहीं चला चला ना। बराती में तो ततेक नीक स्वागत केलकै, जते बढ़िया खान पान देलकै। हाँ। लेकिन एनी से तो लग रहा चार चक्का गाड़ी में बैठा के आ ओनी से लेबै छै पैदले। हो तऽ एगो बात कह, तऽ एके गो गाड़ी छलै, आय आय छलै कि नहि? हाँ। आब ओहिमे लोक कनिया सब भऽ गेलै बेसी, तऽ ताहि दुआरे कहलियै कि चला गोरे गोरे। तऽ तू पिताइ छ कैला रास्ता में, से कह तऽ। बूढ़ पुरान तऽ एकटा बराती नहि जाइ है, हम बरातियो गेली आ तू लऽ जाइ छ अखनी हमरा गोरे गोरे, ई नीक बात तोरा बुझाइ छौ? हौ काका, तू रास्ता पैरा में कते नाटक करी छा। हौ, आब कहीं दूर है, चला न, कथी भऽ गेलै? एकटा बात है पोटिया, लेकिन कतऽ से एहन कुटमैता खोजि लेली रौ? तोरा भाई के तऽ कनिया बड़ा सुंदर मिललो। हो काका हो, हम अपने दुख सुख काटि के भाई के पढ़ा लिखा के सरकारी नौकरी दिएलिए आ तब ओकरा आई कनिया बहुते नीक भेटलै। चल चल चल, कोनो बात नहीं, लेकिन एकटा बात है रौ, कुर्सी पलंगनी सब हाँ। बड़ नीक सब देखलियो रौ। हाँ हो काका, सब लोड ट्रैक्टर पर करा देलिए आ धोखा के कहलिए कि लऽ जो घरे, ट्रैक्टर वाला के उतारि दिए। अरे फ्रिज लेकिन ललका देने छलो बड़का। ओ नहीं कोनो बात, तू टाइम टाइम पर आइया कहियो, हम तोरा ओहिमे के पानि पिया देबो ठंडा ठंडा, बुझला? हाँ रे भतीजा, हाँ रे। कते बेर भऽ गेलै लेकिन अभी तक ई सब नहि एल। हमरा तऽ मन छटपटा है, कखन हम अपन देवरानीके देखबै, देवरके देखबै, बियाह केलाके बाद केहन लगै है। लेकिन अभी तक नहि एलै। कहलकै कि भौजी हम तुरते चलि आयब, बेसी टाइमो नहि लगेबै। आ हम एहि जे सब डाली ताली ओरिया कऽ परिछन वाला सामान सब लऽ कऽ खाड़ छी जे आब अयतै तब एतै। यै। हाँ। चलि एलियै? हाँ ये चलि एलियै। हाँ। आ ये अहाँ चलि एलियै, बौआ कनिया कहाँ है? उ सब अभी बाते में होते, अभी तो होतै। बाटे में होतै? आ ये अहाँ गार्जियन भऽ कऽ बर कनिया के रास्ते में छोड़ि देलियै, अहाँ चलि एलियै घर, खाली ओहि जे भोज खाय लए गेल छलियै आ लोक सबके मुँह निहार कि कनिया बर के जोरे जोरे लऽ के अइतियै साथ में। हे भगवान, कथी हम ओकरा भक्को पर लऽ के ये बियाह में जे चारि चक्का कयने छियै ओहि पर अभी ने ओते टेंशन नहीं लू ना। अहाँके देवरानी आयत ने तऽ ओकरा परसि लेब आ घर में धऽ देबै आ कहली उ घर के साफ सुथरा कऽ दियौ, पलंगरी सब धरबै। हे, हम कुछो करऽ वाला नहीं छी, जाले हम अपना देवरानी के अपना हाथ से परछि उरछि के घर नहीं लऽ जेबै ता तक हम हगला को छौर नहीं देब। हाँ। हे, अभी बाते में है आ ताले अहाँ परिच लो, दूरो लागत देबै तब ने। तऽ अहाँके वजह से बाटे में है ना, रस्ते में है ना। अहाँ कनिको सोचै छियै कनिया बर केना कहते? कहूँ जे भीड़ भड़ाका में फंसि जेतै, पुलिस प्रशासन रोकि देतै, गाड़ी के घेर लेतै, कोनो अनहोनी भऽ जेतै तऽ अहाँके बढ़िया बात बुझाइया कि गार्जियन छली तऽ जर में लऽ कऽ आबऽ के चाही नै? ओए बीत व्यवहार होइ छलियै, कनिया कनी छलै तऽ ओए हम रुकि के कथी करतियै आँय, ताहि दुआरे चलि एलियै। कनिया काने छलै तऽ कहाँ दुन अहाँके छाती फाटै छल का? आँय, हमरा कैला छाती फाटत? आ कहलियै चलू ने कनी हाथ बता। नहि जायब हम, जा। नहीं जेबै? नहि। तऽ तई मूर्ति जी का थार रहू। रहबे करबै खार, जाले हमर दियादनी नहि तऽ ओकर हम मुँह नहि देख लेबै, चुमा नहि लेबै ताले। कथी एक्सीडेंट? अरे तोरी के एक बेरा त तू टायर फाड़ ले लाग आ गैरेज में गेला गाड़ी सरियाब आ सरिया के अइला त तू अब एक्सीडेंट कर लेला। एगो बात कहता तू फ्री में आयल छला आय कनिया के लऽ के लेकिन खड़ा छी आ तू कहै छहो बोलू एक्सीडेंट भऽ गेल केना के हम जियै बेवकूफ आदमी। रख अपन दिमाग खराब करिया ढौआ लिए नहीं या तू हमरा लगिन। कथी कहैया गाड़ी लऽ के नहि एतै? कथी कहू साफ दारू पीने छलै एक्सीडेंट कर लेलकै आब गाड़ी के। भाग से तऽ अपना सब नहीं छली नहीं तऽ कुछ भी भऽ सकै छलै। ढौआ के चक्कर में नहीं खटारा गाड़ी रिजर्व कऽ लेने छलियै। दोसर के बियाह शादी में कहाँ एना भदवा लगै है। हे आब कोनो उपाय नहीं रहि गेल हमरा लग। हम अभियो कहै छी अहिए रुकल रहब कि चलब टेम्पू से? तू चलू ना तऽ आब हम नहीं रुकबै एतऽ। कुछो से लऽ लू बुझलियै यहाँ हमरा बेइज्जती कराइए के छोड़लियै। बेइज्जती वाला कोन बात? टेम्पू ओ टेम्पू रुका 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 ओ टेम्पू रुका रुका। चाची अपने एक हाथे लाऊं चलो तो। चलो आब ठीक भेल ने? हाँ ठीक है। अंकल हाँ नोजपुर के कते भाड़ा लै छौ अंकल? 2000। ए रुका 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 लूट मचेने छ। 2000 कथी के भाड़ा है? भरे यो एक 2000 रुपया। नहीं तू बुझै छ मौका के फायदा उठा। आ बैठ न लेकिन बुझै छ कि दुल्हा दुल्हन है के तू मौका के फायदा उठबै छ? नहीं तोरा हम दुल्हा दुल्हन के लऽ के जाइ छियो ने। दुल्हा दुल्हन के स्कॉर्पियो लऽ के जेबह तऽ 5000 7000 रुपया लेतौ। हम तोरा 2000 रुपया में लऽ के जाइ छियो ने। यौ ड्राइवर चाचा। हाँ बोलू ना। हम अहाँ के देब 1000 रुपया लऽ के चलू। 1000 नहीं 15 से देबै? कतऽ से देबै? हमरा गोर लगाय ढौआ। हे भगवान एहि सबके राह देखैत देखैत हमरा गोर दुखा गेल। कते खान तक जे हम खार रहबै। एना करै छी डलिया आते राखि दै छियै आ अयतै तऽ होरन मारबे करतै फटतुरी निकलि जेबै घरसँ। आराम करै छी। कोर फुट्टा गज पिया भंग पिया के देखी त आ एक दिन में हमरा घर लरे एकरा होरन बजाब के हम कहै छी चारि चक्का चलि एलै बोलेरो चलि एलै। दूर जो आ बुझाइ पक्के चलि गेल। यो स्कूलिया बस के अभी तेरे टी टी पो पो करे मन। आइ गए ई कथी के बाजार लगेने छी? कथी लागी राखबै? हम अपन दियादनी के परछे के लागी राखने छियै। बाप रे बा पहली बार देखै छी कि जेठानी देवरानी के परछे लागी एते खुश होय है। खुश कैले नहीं रहबै? हमर देवरानी घर में आबऽ वाला है। ऐसे बड़का खुशी के बात हमरा लागी कौन भऽ सके है? गे बिजली ओते खुश नहीं हो। आइ से तोहर दुख के दिन शुरुआत भऽ गेलौ। कह दे छौ चमेली आइ हमरा लागी शुभ दिन है आ शुभ दिन में नहीं अशुभ वाला बात हमरा ला नहीं कर न तो हम छोड़बो नहीं। गे तू की ने हमरा छोड़बे? आते जे डलिया सजा के रखने छी त हमरा नहीं बुझाय कि तोहर दियर आ देवरानी घर में आई एतौ। ई तू भविष्यवाणी जानै छी जे नहीं एतै। कुछे देर तू इंतजार कर देख लिया कनिया बड़ चारि चक्का से उतरतै से आँखि पसारि के। ओते सपना नहीं देख कि हमर दियर आ देवरानी चारि चक्का से एतौ। कखनो एतौ नहीं त 3 चक्के से एतौ बुझली नहीं? तोरा के कहलको एहन बात? चारि चक्का से कनिया बर नहीं एतै 3 चक्का से एतै। झूठे फूसे बात बाजैत रहै छी। के कहतै? गई हमर आदमी देखलको कनिया बर के टेम्पू आर में बुआइत बुझली ना त हमर आदमी हमरा लग फोन केने छलै तै हम तोरा दूरा पर चलि एलौ। गई दैया गई दैया हमरा त हंसियो लगै है। पहली बार देखै छियै दुल्हा दुल्हन के टेम्पू से आबैत। जा टेम्पू के नाम से मुड़ी केला झुकि गेला। तू त कहै छल कि हमर दियर देवरानी एतै चारि चक्का में। ओते जे बात विवाद बढ़लै ने ई सबटा हमर मर्दाबा के काम है। ओकरा वजह से भेलै ग बेइज्जती हमरा सह पड़ल ग। चलू भौजी चलू, इएह घर छै अपन। टेम्पुओ वाला दिमाग खराब कऽ धऽ देलक, एहन बहिर बता छलै। कहलियै दूरा तक ली टेम्पू जाइ, चल चल, सस्ते में छोड़ि देलकै। ताला कही ना बुआ गे। भौजी ये बिजली भौजी सुनबो न करी है। ताला करू जोर से। भौजी भाभी, भाभी भैया हो। चल एलियै। खुश रह, खुश रह। खुश रह, खुश रह। स्वागवती रहो, स्वागवती। आ कहली अब बौआ, अहाँके भैया तऽ कभी घर चलि एलै, अहाँ सब एते लेट कैले करि देलियै आबऽ मे? की कहू भाभी, भैया केहन गाड़ी कऽ लेने छलै, नहि कऽ लेने छलै, ओहिमे के सात ड्राइवर छलै दौड़पीबा, गाड़ी पंक्चर कऽ लेलकै आ पंक्चर सटाबऽ गेलै ने तऽ ओम्हरे गाड़ी एक्सीडेंट कऽ लेलकै। हम सब रोड पर बौक बकलेल जी का रोड पर खाड़ छली, टेम्पू से एलियै हम सब टेम्पू से। अहाँके भैया छेबे कयल का एक नंबर के औका बौका, कोनो काम जे एकरा दै छै ने तऽ सही ढंग से नहि निभाबऽ सकै है। एकरा आबऽ के चाही ने अहाँ सबके जोरे, छोड़ि देलका चलि एलै अपना। आइ रे तो तू टेम्पुले से अइले ह तो ओकरा कहती दूरा तक पुंगवा के लागी ना। तऽ कथी से एतै? घोड़ा से तऽ घोड़ा कऽ देने छलियै हैं? अहूँ लेकिन बद बज लगै छै। हमरा एतऽ के पितरे कपार पर चढ़ि गेलै। कनिया बर के चारि चक्का से अइतियै आ बेचारा सब गोरे गोरे एलै, कते बेइज्जती वाला बात भेलै। तब हम कथी करियै, एहिमे हमरे गलती थी, उ ड्राइवर के गलती है। आ एगो बात अहीं कहू तऽ बौआ, अहाँ जानै छियै अच्छासँ जे अहाँके भैया 6-5 नहि जानैया, गाड़ी खराब भऽ गेलै, पंक्चर भऽ गेलै, कुछो भऽ गेलै तऽ अहाँके हमरा फोन करऽके चाही नहि, हम रिजर्व कऽ के पठा देती गाड़ी, कोनो व्यवस्था करितियै। ये भाभी, हम सोचलियै ई छोट मोट टेंशन कथी दिए भाभी आ भैया के, टेम्पू पकड़ लिअ आ चलि एलियै। जब अहाँ टेम्पुए से एलियै बौआ तऽ टेम्पू वाला के दूरा पर लऽ के आबऽ के चाही ने, आ ओते दूर से कनिया के गोरे गोरे लऽ के एलियै, कनिया की सोचैत होतै मने मने? ये भौजी गप सब बाद में करब, पहले विधि व्यवहार करो ना, लोग सुन के बोलाओ ना। दूर जाओ, लोग के हम कथी बोलेबे बौआ, लोग सब आयल छलै, टाट टूटै छलै, कते आदमी सब आयल रहै, लेकिन घुरि कऽ चलि गेलै, बेर भऽ गेलै तऽ हमरा नहि है जरूरी लोग के, हम अपने परी छुरी छलै, चाहे जे विधि व्यवहार होइ से हमरा सबके घोंसायल होइ है। अब बौआ गाड़ी। चलू बौआ चलू, गोसाई घर चलू, चलू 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 चल चल। अहाँ कतऽ ओना चलि देलियै? आँय, आब अहाँ भैंसुर बनि गेलियै, घरमे भावो हब। जेना पहिले तऽ एकदम हुरहुर्रा के घर जाइ छलियै ने, से सबटा बानी अपन सुधारि लू, घर आबै छियै तऽ खोखी खेकार करि कऽ आबू। होते होते नहीं कोनो बात, खोखिए खेकार कऽ के आप घर में एलियै। बाप रे बाप, कतऽ रौदा लगै है। आ गहूम कते दिन से धायल छलै, सुमरा लग लग गेल छलै गहूम सबमे, पसार देलियै, एते रौदा है ने, सुमरा मरि जेतै जरजरा के। बाप रे बाप, रौदा लगै, टांगो पकै हमर, कथी करू? कथी करै छियै भौजी? देखै नहि छियै कि गहूम पसारै छियै? अहाँ जेहन अंगना अंगना हम घूरल फिरै छी से। ये अते रौद में जे गहूम सुखबै छियै, सोना जरे तऽ अहूँ पटपटा कऽ जरि जेबै। ये चंपा, ओते कमजोर नहीं चमेली, नैहरो में छली तऽ पूरा घर के आश्रम उठेने छली, आ ससुरो में छी ने तऽ पूरा घर के आश्रम उठेने छी। अहाँ जेहन नहीं छी से अंगना अंगना बुआल फिरै छी। अहाँ अपना ला झकू ने कि ससुरा में बास हत कि नहीं हत। ये चमेली भौजी, हमर टेंशन अहाँ और नहीं लू, हम छी टिकटॉक के स्टार, आइ ने काल्हि बियाह कऽ के बर के घर में जेबै। अहाँके बुझाइ से छोट मोट काम करे वाला हम छी चंपा। ये तब कहै है कि रस्सी जरि गेल आ ऐंठल नहि छूटल, बूढ़ बाप है तकरा कऽ के खिएबै से होबे न करे है, आ मोबाइल में एनी टाइम कहैत रहै छी हेलो गाइज हेलो गाइज करैत रहै छी, लाज बीज नहि होइए अहाँके? ये चमेली भौजी सब बात छोड़ू, हम मालूम है हम कतऽ गेल छलियै? ये कतऽ गेल छलियै? ये बिजली भौजी के घरे, पोठिया भैया के भाई नहीं के से बियाह करके लेलकै ये, अते नीक लड़की है, बात के छोड़। ये चंपा बुआ मुंह संभाल के बजू, भर टोला के बात हमरा लगी करबै तऽ ठीक है, मज बिजली के बात करबै हमरा ऐजा तऽ झट्टा पर के घिचाएब अभी तऽ हम गहूमे में, बुझलियै ना? ए कन्या, हम कहै छियै हमर बेटी तोहर कथी बिगाड़लक ग जे झोंटा पकड़े के चंगा में घिचिएबे आँय? नीक आदमी के बड़ाई नहीं करले खराब के बड़ाई करते। एगो बात अहाँ कहू तऽ बाबूजी ओकर नाम चिंता करे लेते हमरा लागी टोला मोहल्ला में दोसर आदमी ना ओकर नाम चिंता लेते तऽ नहीं होतै। नहीं नहीं एकटा बात तू हमरा कहत, बिजली कन्या से तोरा कोनो दुश्मनी छौ जे ओकर नाम लऽ के तोरा बीपी हाई भए जाइ छौ? आगे आ तू एकरा घर कट कर आबैत रहै छियै, अपना घर में काम काज नहीं छौ? चल चल एहिसँ। हरदम रहै अनका धिया पुता के नजर पर चलि। हम कहलक ककरो धिया पुता के नजर पर रहतै सहे ने कैला भी हमरा लग ककरो बारे में बजे लागी से। ये रवि रवि उठू ना, कते लेट भऽ गेलै। जाउ ने देखियौ ने, भाभी काम करैत होतै, कथी कहत ई कते लेट तक सुतै है। कहाँ दीदी हमरा उठा देलकै यऽ, नहीं तो हम जाके काम कर देती। नहीं देखियौ झबरी, भाभी ने व्यवहारके बहुते नीक आदमी छै। सब बात अहाँके कहला नहि आयत, ओ चीज अहाँके अपने बुझऽ पड़त, बुझलियै? एते गर्मी लगै छै, लाइनो कटि गेल। बौआ उठि गेलै दुनू प्राणी? बाप रे बाप, बड़ गप सप करै छियै केना? बैठू भाभी। ले ने चाय लू। जा अहाँ चाय बना के ले लिअ। ये भाभी, ये आब अहाँके ओ दुख गेलै, आब अहाँके दियादनी चाय ओ बना के लेबे करत ने, तऽ अहाँ केला बनेलियै? केहन बात बाजै छियै बौआ, अभी नव धव कनिया बहुरिया है, ओकरा आराम के जरूरी है, काम धाम करे के लागी हम छी नै। नहि भौजी नहि, आब अहाँके दुख तकलीफ करऽके कोनो जरूरी नहि छै। रे हमर माइयो रहिते ने अहाँ जगह पर तऽ अहाँ ओते मान दान बेटा जकाँ दुलार प्यार हमर माइयो नहि करऽ सकतै, तते हमरा लागे अहाँ केने छी। हम ई जे बियाह केलियै ने, हम अपना आरामके लागी नहि, अहाँ आरामके लागी केलियै भाभी। ताहि दुआरे कहै छी कि आब अहाँ कोनो काज नहि करबै, सबटा काज झबरी करतै। नहि बौआ नहि, अहाँ धिया पुता छी, ओते बात अहाँ नहि बुझबै। हम जेठ छियै आ अपनासँ छोटके हम केना राखबै, केना माया दुलार करबै, ओ हमरा हाथमे। अहाँ झूठे फूसेके टेंशन नहि करू, हम छी ने, हम सब कतहु सम्हारि लेबै। दीदी अहाँके देवर तऽ सहिए बात कहैए। हँ बड़ सही बात कहै, हमहूँ बुझै छियै। ला कनिया चाय। आ कहलियै भाभी, हँ भैया कतऽ गेल है? भैया जन में गेल हबो। जन में? हाँ लो अहाँ सब बतिया। बैठू ना। कैला खाना बनाबऽ पड़तै नहि, कन्या के भूख लागल होतै। देखली झबरी, देख कऽ भाभी खानो बनवला चलि गेलै। एकटा बात अहाँ ध्यान रखने रहब कि ई हमर भौजाइ नहि छै, ई हमर माय छै। माय माय मरलाके बादमे शायद हम नीक कर्म कयने होबै, ताहि दुआरे हमरा मायके रूपमे हमरा ई भौजाइ भेटल छै। ताहि दुआरे कहै छी कि हमरा भाभीके कोनो कोनो किसिमके अशब्द बात अहाँ नहि बाजब। केहन बात अहाँ बजै छियै, हम कोनो नहि बुझै छी से केना कहि देबै कोनो बात दीदीके। एहि चीज सबके लागी अहाँ टेंशन नहि करू। सेहे बात कहि दे। चल अखनी दियो तोरा दू थप्पड़। लोग के अंगना घर जाए, जेकरा सबके हमरा गाड़ी में बजऽ के औकात नहीं, तेकरा सबके घर जाके बात सुनैत रहैया। बुढ़बा हरदम पिताइते रहे के जेना हम बुलबो ना करू गाँव घर में, खाली घरे में रहते कहाँ। फेर मन जब मुँह लागल तोरा सन के बेटी लोग के राज काज सम्हारे, आई भरि दिन मोबाइल लऽ के टिकटॉक बनबैत रहे, स्टार बने स्टार। देखो हो बाऊ, हम बिसरा गेल छलिए। हेलो गाइज, हाँ हमारा नाम है चंपा, ये हमारा पापा जी, और देखो रिसाने के बाद हमारा पापा जी कितना अच्छा लगा। टिकटॉक बनबैया, घर के काम फुरेबे नहीं करे TikTok. Hello guys, hello guys, Hindi बोले छे, इंग्लिश बोलना, बोल इंग्लिश में। दिमाग काम नहीं करे, बेटी चाटी के काम है, घर ने भंसा भात घर अंगना कर। जा, जा, जा। देखब तो तोरा हम एक दिन स्टार बन के देखब, सब कहते चंपा के बहू, चंपा के बहू। गेलै ऐसे कि नहीं चंपा के बात करैया हमरा लोग नहीं चिन्हैया। चट्टा नाम से पूरा अगल बगल गांव में लोग चिन्हैया, आ चंपा के बाप नाम से बेटी नाम से हमरा चिन्हत। एहने मंगमेरा मत।